मिथिला सहित शेष बिहार में पिछला 2-3 दिन से लगातार तापमान में गिरावट देखल जा रहल अछि, जे कि संकेत है जे जाड़ आबि गेल अछि। एकरा संगे प्रदेशक उत्तर पूर्व आ दक्षिण पूर्व भागक एक आध ठाम हल्का फुल्का बरखाक संभावना सेहो अछि। से एहि वीडियो में अपने लोकिन के मौसम से संबंधित अपडेट सविस्तार देब, मुदा ताहि से पहले नमस्कार। अपने लोकिन देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी राशि। मौसम विभाग मिथिला सहित सगर बिहार से मानसूनक विदाईक घोषणा कऽ देलक अछि। एकरा एना सेहो कहल जा सकैए जे 17 अक्टूबर के संपूर्ण बिहार से मानसून बोरिया बिस्तर बान्हि चुकल अछि आ एक संगे गुलाबी ठंड क्षेत्र में अपन उपस्थिति दर्ज करा चुकल अछि, जेकर असरि भोर आ साँझुक पहर में स्पष्ट देखल जा रहल अछि। मौसम विभाग सेहो 3 दिन कुहेस लागल रहबाक अलर्ट जारी केलक अछि, जाहि कारणे भोर के चलय वाला वाहन चालकक लोकिन सोझा समस्या ठाढ़ होबय शुरू भऽ गेल अछि। हालांकि मौसम विभागक अनुमान छै जे 20 अक्टूबरक बाद से तापमान खसत। राज्यक अधिकतर जिला में भोर के हल्का कुहेस लगबाक संभावना अछि आ ई कुहेस मिथिला प्रक्षेत्र में बेसी देखल जा सकैए। स्थिति ई छै जे राज्यक अधिकांश क्षेत्र में आब राति के पंखा बंद करय पड़ि रहल अछि आ गर्म चद्दर ओढ़बाक नौबत आबि गेल अछि। पिछला दिन भेल बरखा आ तकरा बाद अचानक भेल मौसम परिवर्तनक कारणे सर्दी, खांसी आ बुखारक समस्या शुरू भऽ गेल अछि। मौसम विभागक पूर्वानुमानक मुताबिक सुपौल, अररिया, किशनगंज, सहरसा, मधेपुरा, कटिहार, पूर्णिया, भागलपुर, मुंगेर, जमुई आ खगड़िया जिला में छिटपुट बरखाक संभावना अछि, तऽ शेष जिलाक मौसम शुष्क रहत। मौसम विभाग स्पष्ट केलक अछि जे दशमी में बरखाक संभावना नहि के बरोबर अछि, तखन ठंड में धीरे धीरे वृद्धि अवश्य दर्ज कयल जायत। से करोट फेर रहल मौसमक संग हमरा लोकिन के विशेष सजग रहबाक बेगैरता अछि। खास कऽ बच्चा आ बूढ़क ख्याल राखब आ भरि बाँहि कपड़ा पहिरब आवश्यक अछि। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख कऽ अवश्य पठाबी आ अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग कर रहल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।